ये सुनो सुनो तो, अरे ये तो सच में है। हाँ। गे, जे हमरा बेटा के मुंह में पैर में रूप छै से तोरा मुंह में रूप छौ गे? हैं? तोरा बेरी बेरी कहै छियौ, तू घर छोड़ के चलि जो, चलि जो। हैं? कहाँ हमर बेटा सर्विस करैया, बॉर्डर पे रहै छै, आ तू छुला छै नहि तऽ की करै छै ये? चलि जेबही तऽ ने दोसर बियाह करबै बेटा के। माय, जिंदगी में बियाह लोग के एके बार होइ छै। बेर बेर बेटा बेटी के लोग बियाह नहि करै छै, सौदा करै छै। ए, तोरा के कहलकौ कि मनुख के एके बेर बियाह होइ छै? गे, ओ तऽ 77 बेर बियाह करतै। हँ, आ तोरा जैसन छुलाछन यदि बहु भेट जेतै तऽ ओ 2 बेर की, ओ 4 बेर बियाह कऽ सकै छै, आ हम करबेबै ओकर माय, बुझले? तऽ हमरो तऽ अहीं देख कऽ करेने रहियै, कोनो हम भागि कऽ तऽ नहि आयल रहियै घरमे। ओहि समयमे हम नीक रहियै, आब खराब भऽ गेलियै हम। ओहि दिन ओलिस पॉलिस लगेने रही तऽ हम कहलियौ कि खूबसूरती बड नीक होतै। हम की जाने गेलियै, हम की जाने गेली कि छुलाछन तऽ एहन छथिन। हैं, हमरा बेटा लग तोहरो कोनो काज छु गे? गरीबा बेटी, ओ काज छु गे? ऐ, घर छोड़ के जेबे कि नहीं जेबे, कह। घर छोड़ के जेबे आ कत्ता जेबे से तो बुझबही ना। जो ना माय बाप के दुहारी नहीं पिए। नहीं। हाँ? हम गोर ओ से नहीं होतो तो दोसर मनसा कऽ ली, ताकि हमर बेटा से, बेटा के तोरा से फिर बिंद छूटता या हम ओकर बियाह करा देबै। हमरा बुझली? बेटा के दूसरे करथिन तऽ कऽ देथिन, लेकिन हमरा घर से नहीं ओ निकालथिन। तो घर एही घर पर रहबै, एही घर पर रहबै, एही घर पर रहबै। आँय? डरामा करे छै। सब दिन एतबे बात एकरा माथ में घुसबै छी, सब दिन एतबे बात एकरा समझाबै बुझाबै छी, तैयो ई मानऽ लेल तैयार नहि। एना नहीं हुआ वाला छै। दोचिया जन्मल तोरा ना से पता तब तोरा बुझतै। ई पकड़ ले। नहीं, हम कतऽ जेबै? ले ना। कतऽ जेबै? गोर लागि जेबै। जब ई तोरा छिपा भेटलौ ना तऽ आराम से जो कतौ बौआ, ये ढंग ये जिंदा रह के छू तऽ भीख मंगिहे, खइहे, आ यदि अहू से अगर बेशर्मी होबे तऽ की करिहे, कतौ डूब धस चलि चल। नहीं माय, हम नहीं जाब, हम नहीं जाब, हमरा रह दिअ घरे में। डाइन हाथ तोड़ देबौ आ बोरा में कस के केमरो फेंक देबौ, कह रहल छियौ तोरा। जो निकल, निकल, छुला छन गे। केहन होइ छै से पैसा लऽ लेने यऽ। यौ यौ, कनि आरो भोग कर लिअ ने, चुनरी लऽ कऽ चलब से है नहि धूप होइया? देखे छियै तऽ धूप से मुंह झापने छी ने। अच्छा। अहाँके देख के मुंह झापब? हमरा देख कऽ नहि झपने छियै तऽ ककरा देख कऽ झपने छियै से गलत पहिले कहू फहमी तऽ। अहाँके। हमरा गलत फहमी छै? उल्टा गलत नाच नहि कयल करू से कहि दै छी जादा। कथी पाइ नाच लाउ। करै छी? देखै पाइ छी लाउ धूप हमर। लागल है तब धूप में जाइ छी लागल मुंह छै। झाप के। हमरा सबके नहि धूप लागल छै, गाँव के पुतोह छियै हम सब। अहाँके कहाँ से कनिया लागल? छै, यहाँ मुँह झापि कऽ चलै छै। कला टोकलो, बोलो। हमर पैसा दिअ ने, कले टोकब? कई बेर कहलू कि अहाँके पैसा दे देब जहिया पैसा होत तऽ। तऽ कहिया देब से कहू ने पहिले। पैसा नहीं भेल तब ना नहीं आँय? देलहुँ। माने पैसा नहि भेल तखन नहि देलहुँ हन, वएह ने? जखन जाइ छी रास्ता से तखनी टोक दै छी। हाँ? अहाँके मतलब पैसा नहि होइया कहियो नहि? अहाँके- आया नहि अछि उपे तऽ घर घरारी बेच लिअ, अपने आपके बिका जाओ आ हमर पैसा लऽ कऽ माने अहाँके पैसा खातिर हम घर घरारी बेच दियै बुझलियै? ने? आँय? जहाँ से दिअ, घर बेचू, घरारी बेचू, अपने आपके बिकाउ, हमरा पैसा चाही। एगो बात हम कहू तऽ- टोकबो नहि करब। एगो बात कहू तऽ, माने घर नहि आवे, माने रास्ते में घर अहाँके नहि होइया। आँय? रास्ते में टोकल। घर आबै छी तऽ अखन तऽ हमरा देख कऽ नुकाइ छी आ तखन तऽ चौकी तर मे कथी घुसि जाइ डरे छी। डरे हम आँय? नुका जायब? नहि माय अरे कहै काम जाइ करे छै, ला नहि चलि जाइ बहिन कहै छै, डरे नहि जाइ छी तऽ की डर होइया तखन ने, से कहू ने पहिले। नहि तऽ अभी डर आँय? हेतै तऽ अहाँ लग रुकतू? आँय? रुकतू, हम रुकतू लाजक पछे रुकल छी, धारने छी। देखो, रास्ता पर हमरा टोकल नहि करू। देखो, दस- उंगली ले देखायल करू तऽ उंगली काटि लेब से कह दै छी। कथी उंगली काटि लेब? उल्टा चोरी टोकै उल्टा छी सीधा केना चोरी रास्ता? नहि लाज नहि होइया यौ, शरम नहि होइया, विचार नहि होइया? हैं? अहाँके जे बीच रास्ता में बेइज्जत करब तऽ अच्छा लागत? हमरा कथी के बेइज्जत करब? बेइज्जत करब तऽ छोड़ि देब, साय बेटा काटि दी। हाँ, बुझलियै? अहाँके हम छोड़ उल्टे पैसा रखने या उल्टे की कहै छै, रंगबाजी कोनो करे है। फ्री में नहि दै आँय? छियै पैसा। फ्री में तऽ कथी में देने छी, मोल में? आँय? सूद दै छी। सूद दै छी तऽ हमर अखन के अखन दऽ दिअ ने, फ्री हाँ में तऽ देने जते छी। दिन रहत अहाँके ने बढ़त पैसा। हमरा नहि बढ़े के चाही। हमरा हमर घाटा होय। टोकनाइ अहाँके बहुत खराब लगैया। चाय- हमरा चाय पाइ खाली लऽ कऽ कर। दिअ। चाय चाय करै छियै हम ने। जखनी तखनी जहिया से पैसा लेबै तहिया से हमर पैसा नहि सधैया। के? केहन आदमी अच्छा से कर्जा हाँ लेबै? तऽ नहि सधैया कि जीवन में साधबो नहि करत कहियो, हाथ तितने हाँ तऽ रहत, शराब पेट देबै तऽ कहाँ से भुखले रहत, सधतै? बुझलियै? अहाँके शराब लागि जाइ है तऽ लागत सबके। नहि, हमर आत्मा के अलपत्ता नहि पड़त। हमर पाइ लऽ कऽ दिअ ने, हम किया अहाँके शराब देब? जहिया से आँय? शराब देली हमर नौकरी छूटि गेल। तऽ अहिना नीक रहत। नहि होत अहाँके। अहाँके नहि नीक होत, अहिना सातो दिन बजर खसले रहत, आगि ज्यादा लगले रहत, शरापल नहि करू। बुझलियै? शरापल नहि जाके करू। केस कऽ देब हम। केस कऽ देब, जेल में भेज देब। हैं? अहाँ जेल में चलि जायब। मुखिया सरपंच से साइन करबेने छी, बुझलियै? सभा सामने में कथी कऽ आ लेब? सबके बैठा कथी लै कऽ छियै लेब पूरा गाम मुखिया के, तहन सरपंच? जेल में ढुका देब, बुझलियै ना? अहाँके चिन्ह है मुखिया सरपंच, हमरा नहि अहाँके चिन्ह है? अहाँके चिन्हैया, हमरा नहि चिन्हैया। गामक लोक हमरा नहि केओ चिन्है छै अरे तऽ हमरा पैसा- सब चिन्ह अहाँके कोई खड़ा नहि हुअ देतै ठिन हाँ, बुझलियै खड़ा नहि होय देत जानू हम गाँव के एहि लोके नहि व्यवहार छी पर ने नहिये छियै गाम के लोक अहाँ पैसा लेन छु अहाँके पैसा देब हाँ तऽ ज्यादा कहिया बोलू देब नहि कहिया देब अभी लाउ हाँ तऽ जहिया पैसा होतै ये देब अभी लाउ शाम तक लाउ हमर पैसा पैसा फड़े है पेड़ में कि अहाँके ला के ए देब फेर में अजला के रहे तखन पेड़ में फड़ल रहे शरम नहि लागल है लोग दोसर के 10 टकिया हजार या 2000 या तऽ लै ला गेलहुँ एखन तऽ देह में बोखार छुटैया लै ला गेलहुँ तऽ प्रेम से ना गेलहुँ अहाँ जब जखनी तखनी हल्ले आ करै प्रेम छी से तब देह में कोन अहाँ के प्रेम से लगैया हाँ, तऽ एना हल्ला करब ने तऽ पैसा बुरि जायत अहाँके, बुरि जायत पैसा। नहीं नहि देब। फुरतै नहीं फुरतै नहि जाइ छियै फुरतै। दरवाजा पर से सबटा जेते हाथ पूरा सामान उठा के लऽ हाँ, तऽ आनब देखै छी कते देख चोरी में लेबै, चोरी में जेना फिरै फंसा छी, देब हमरा हाँ, देखो। हम जेल आ जाओ, आ जाओ जुर्माना घरे, देब, से देखा कह दै देब छी हम। अहाँ आयब कनी जा कनिया हे की भेल कम जाइ छियै हे देखो कहिया देखै छियै हाथमे काका की हेतै जे इंसान के घर परिवार छूटि जाइ छै तऽ दुनिया मे रहि कऽ की करतै भेल की करै छियै से घरवला तऽ हमर नौकरीमे छै जानबे सर करै भऽ जाउ। छथिन हँ से तऽ मालूम भेल तऽ फौजमे आयल तऽ आओर हमर सास हमरा घरमे रहऽ नहि देलकै घरसँ भगा देलकै थरिया लऽ कऽ एहिसँ पहिले हरदम मारै छलै गारि दै छलै घरवलासँ बतिया नहि दै छै हमर घरवला फोन करै छै तऽ कहै छै ओ बड़ नीक छौ एना छौ ओना छौ बाप रे, एते जुलूम आ जे ओहनो नहि छलै बाप रे बाप बड़ पढ़ाइ चल छलै पुतोहु के बड़ मानदान करे उ कुछो नहि हैं? काका सब देखबै छियै सब देखबै छियै ओ, कोई कोई जरूर बात है पुतोहु के साथ ऐसे एना करे है लेकिन हम विश्वास नहीं होइ छलै लेकिन बहुत बढ़िया है उ आब देखियौ ई दशा अहाँ कऽ देलकै घर से निकालि देलकै आ हुनका तऽ मालूम नहि होतै नहि कोनो पता नहि फोनो नंबर नहि है कते दिनसँ कहाँ बतिया दै छियै लगमे बैठल रहै छियै फोन आबै छै तऽ कहलक दही ने तऽ नहि छौ बौआ रे चलि गेलौ घुमै लए चलि गेलौ पर्दा पोस करै कोनो ने कोनो बहाना बना दै छै नहि बतिया दै छै हमरासँ अच्छा मारे है कोन कारण से भगवे ला किया चाहे बोलू नहीं बढ़िया छी हमर पुतोह सुंदर नहीं है कहै छै सुन्दर नहि छी तू ओ। जो एठनसँ हम अपना बेटाके दोसर लऽ दऽ कऽ फेर बियाह करब बताओ नौकरी सर्विस भेल बा बेटा के आब घर से रुपया देत और चाहिए ओकरा रुपया ई नहीं कहले कि दहेज प्रथा बंद है तू रुपया लेबी या फौजी है उ लेबो कर दे दहेज हैं की जाने गेलिए बाप रे जब बाप, तक कि तऽ दहेज करत। चलते कते बेटी के जान जेते पता नहीं दहेज प्रथा बंद केने सरकार दहेज तऽ नहि चले है आ उ जे अहाँके जे भगवे अहाँ जे अभी थाना पर चलि जाओ कने लगा तऽ तुरंत जे है से बुढ़िया के जे है से पकड़ के लऽ जेतै ये तऽ किया उ दहेज करे है अहाँके पुतोह पुतोह पर तुरंत धऽ लेतै चलबै थाना पर नहीं काका थाना पर की करे ला हम जेबे तऽ अहाँ अस्थिर हमरा घर वाला के इज्जत मट्टी में मिल आ सुनू ने अहाँ घर जाउ बुझि गेलियै वापस अगर मिले है तऽ जाके समझेबै आ नहि तऽ फोन करू ओकरा आ नहि तऽ नंबर दियौ हमरा नहि तऽ नंबर हम पता लगबै छी तऽ हम जे है से ओकरा फोन नहीं करबै काका हम अहाँ घर की नहि चाहै छी जेबै, से कहू। घर जेबै तऽ हमरा मारते और तऽ की कयल जाय से बोलब जिंदगी अब जहाँ लऽ जाए हम नहि अहाँके गाँवसँ बाहर नहि जायके है नहीं काका बुझलियै आ हमसब आबि रहल छी हम घर नहीं जा सकै छी केना होतै तब अहाँ कतऽ बौएबै हम अरे एक दू दिन जाय दिन बर्दाश्त करू दू चारि दिन आओर बर्दाश्त करू ने हमसब एकर निराकरण कऽ दै छी ने नहीं आ नहि तऽ फोन नंबर ऊपर करियौ अपने फोन करबै ओकरा नहीं काका नहीं लोग देखते हमर घर वाला पर घर वाला के बदनामी भऽ जेतै कहीं अच्छा ठीक छै भेज कऽ बदनाम मरि नहि होतै जेबै ठीक छै छी खाइ छी आ पड़ल रहै छी कोइ टेंशन नहि सब दिन बेटा से बहारै गप करै। छथिन अभी तक हँ केने हवा जे बहै छै ने हँ से लागि जाइ छै बैसू ने बैसू लिख इहो बैसत ने ई खड़े रहती ना केना हाल चाल छनि ठीक छथिन हँ ठीक भऽ गेलै खाना पीना हँ खैलियै एगो चीज कहत हँ कनियाके कैला भगा देलखिन से कहत पहिले आँय केहन सुन्दर रहै छलनि काम धन्धा करै छै दुनू सासु पुतोहु मिल कऽ रहै छलै देखियौ आँय जकरा पर पड़ै छै ने से बुझै छै कि हमरा लए की नीक छै की बेजाय छै हँ तऽ ने ओ हमरा बेटा लायक छलैया ने हमरा घर लायक छलैया ने हमरा मोनमे ओ बसै छलैया हूँ तऽ कहली तोहू अपन दिन दुनिया देख आ की कहै छै जे हम अपना बेटाके दोसर बियाह कऽ देबै ताहिमे गलती की छै जकरा हमरा पर पड़लै तऽ हम बुझलियै एगो चीज सुनौत तऽ एहिसँ बियाह केने रहथिन ककरो बेटी छियै आ इहो ककरो बेटी छथिन हमहूँ ककरो बेटी छी जहिया देखा गेलियै तहिया बाप रे औलिस पॉलिस लगा के तते सुंदर कऽ देने रहै कहै छै जे ओहि पार्लर वाली सबके हाथमे लकवा धरतै की की कऽ के धऽ दै छै ककरो जिंदगीमे आग लगा दै छै आ तकरा बाद हमर बेटा जे देखलकै बेचारा तऽ कहलकै माँके की उठा के अनलही गे तैयो कहलकै ई बेटा हमर पढ़ल लिखल लोक जाय दही आब भऽ गेलै तऽ नसीबमे सोचबै इएह लिखल छलैए लेकिन हम बेटाके दिलके दर्द बुझलियै ना हमर बेटा मजबूरीमे एकरा रखने छै। अखनो एगो चीज कहत, पढ़ल लिखल लोक छै तऽ नीक ज्ञान छै कि नहि से पहिले कहत। ओकरा जे भगा देलखिन हँ, पत्नी होइ छै पाँवके चप्पल, आब नीक भेलै खराब भेलै जे भेलै, एक बेर ने से बियाह तऽ एके बेर होइ छै कि 75 बेर बियाह किया होइ छै? एक बेर बियाह से होतै? हम कहत अपना पहिले। बेटाके दोसर बियाह आँय? करब। नहि, दोसर बियाह चिकन केना कऽ चिकन लेथिन? चिकन लोग देख के बियाह करब, चिकन लड़की से बियाह करब, आ देबे एना लेबे नहि वाला होइ से छै। एगो बियाह चीज करब। कहत, काका जे बियाह कऽ अनने रहन तऽ दोसर बियाह कहलखिन हम कऽ लेब कि हिनके लऽ कऽ रहब? किया हमरा दीवार आँय? लागल रहे? आब दीवार लागल हमरा रहे, दीवार नहि लागल लागल रहे? दीवारो लागल रहै छै तऽ कहलियै लोकके देखो रखै ढकर छै। पैंच वाला हम बाप बुझलखिन? नहीं हमरा अंगना ढकर बतियाएल। पैंच हम वाला ककरो बात अंगना नहि घर नहि बाजै जाइ छी। छियनि। कैला बुझलियै? भगेलखिन ओहि बेचारी, ओकरा लऽ अनथुन अंगने बौआ ज्यादा दिक्कत है अहाँके तऽ अहाँ अपना घरे लऽ हम जइयौ। किया अपना घरे कतौ लऽ भेंट जेबै? होयत से ना? पहिले कहू। आँय? कतौ भेंट होय तऽ बजा भेंट के की सौंसे आ लऽ बौआइ जायब। छनि, अंगने अपना अंगने बेटा से खाली करा लगल। के आ राख लेबै। अपना कोन बेटा धिया से पुता करत, छी? हम किया करब? अब केलखिन इएह भरोसे जे दोसर उठा कऽ लऽ ना तऽ जेतै। आँय? हमरा नहि ने से दिक्कत छै कहत ओकरा से। दिक्कत तऽ केना नहि दिक्कत छै? छलै तऽ बहरा पूरा कऽ समाज देलियै। पर ई पड़ै छै, बुझलखिन? समाज तऽ ई के समाज रिक्स नहि नहि। चलऽ देतन आनि कऽ अंगना समाज में तऽ बुढ़िया बुढ़िया मौगी बियाह कऽ लै के छै। हिनका समाज में कहला बुढ़िया सब बुढ़िया मौगी बियाह बियाह कऽ कऽ लै लै। जेना छै। ई कऽ लै छथिन आँय? तेनाहिते बुझै भतार छथिन। के छोड़लक देह से केलक, जेना जर के अपना छोड़लक ओहि दोषी से भतार से, ओहि केलक। भतार से, आँय? ओहि भतार ओ से, से ओहि नहि, भतार से, ससुर से बियाह कऽ लेलक। फलना से बियाह कऽ लेलक, चिल्ला से बियाह आइ कऽ लपल लेलक। चैती जेना करे अपने हमरा। देह ने गाँव घर के हाँ, संस्कार ही हाँ, नहि छै हम ओहि तऽ सब, हम तऽ बुझलियै? ढीर आँय? ढीर करवा लेली हाँ, ककरो से तऽ तोरा भतार के लोल में राख देलियै। अपना भतार के ढीर लोल में खीर कऽ खसा धऽ देलियै लेब, तोरा अपना भतार के भतार के लोल लोल में। में कऽ गिरा लेब आ मुँह में कऽ धऽ देबै उठा नहि कऽ, कहै बुझलियै? छै। चूल्हे में कऽ मरौ राखि लेब। तन के मरौ हमरा केना ने पलटै चले देह जरैया, मरौ ती देख कऽ, देह किया जरैया? देह तऽ तोहर जरैया, सही किया कहै होइया से कहै लए एबौ जे नै, कहै कहै लए एबौ नै। गाँव घरमे अन्याय करबी तऽ नहि लोक हम कहतौ, अन्याय करै छी, तोरा हँ, तऽ कोठी में कथी? तऽ नहि, धान आदमी के दऽ अन्याय नहि देबौ। करै छी जे बच्चा हँ? के भगा हमरा देलियै, माया से लगै छौ तऽ ले जो। कैला लऽ जायब? बेटा जे छौ कैला ओकरा लऽ बियाह जायब? से करा पहिले दिहे। कह ने। सब करब महफा तऽ मरल चढ़ा। छेबे करै, एक महफा कलम के आरो चढ़ा। भरि गेलै, से पहिले कह ने। जे ओहो एगो कुकर्मी, कलम के लगा अकर्मी, लेने। भागा ना कुकर्मी, तऽ। अकर्मी, सब कर्मी, सब जे लाज अपने नहि सब भेलौ। कलम के राखै छै ने, उठा के गर्मी उठा के भरि दोसर लाज के नहि देखलै। भेलौ। की होइ छै? देखी ने, की होइ अफवाह छै? कहै छौ केहन से। की होइ ई छै? दिनादृष्टि लोक भागा रहल ना तऽ तऽ मांग से से मांगे भगा तऽ देतौ। बाभन से मांग तोरा लेबौ। मांग सब झटतौ सटतौ ना। धड़कन है हर दिल का और प्यार माँ के दर्पण है। माथा खराब हो जाए। अरे अंगूरी काकी ने पैसा लेने छलियै से रस्ते पैरे बेइज्जत कऽ दे। तेहन आदमी नाम हमरो जतरा खराब हो जायत। अरे गाँव में कोई ओकरा से पैसा ले है? एगो बात कहै के आ छै। जे ले है ने ओकरा बेइज्जत कऽ दे दूरा पर जाके। उ तऽ बेइज्जत करे दे, हम केनी पछता होतौ छियै तोरा? ओकरा। तब केनी एगो होतौ? बात कहै के छल ओकरा। की? ई ललिया काकी नहि है? हाँ। देखे छै, वो सुनै छै कि ओकर पुतोह माने कि पुतोह के भी निकालि देलकै। अरे की कहियो रे, हमरो मिलल छलो परसू खून कहलकै एना बात है, हम तऽ वएह हम कई आदमी के कहबो एकरा केलियै, तऽ बड़ा हमरा तूहो मिल गेला तऽ कहलियो। अब बताही कते कष्ट में आब बेचारी। बेटा है माने कि फौजी, माने फौजी में आब पुतोह के निकाल देलकै। पुतोह कोई कते अच्छा है। अरे ना बहुत झगड़ा अच्छा है लड़ाई कि पढ़ल करे है। लिखल है, होशगर है। आई देखलिए ओकरा तऽ बड कनै छलै बेचारी, आब ओ पढ़ते कल्पना कर। आ सुनै छै कि बेटा के दबा माने दूसरा शादी करतै। दोसर ओकर बेटा होशगर तऽ दोसर शादी नहि करतै उ। ई सब ठीक है? एना दोसर है? शादी नहि करे वाला है, होशगर है उ लड़का। नहि अगर करो बहकावा में चलि एलै तब तऽ कोनो बात नहि। हो, लेकिन भैया लड़का के के हम बुझै जा छियै। कालू भैया के जाने छियै बचपने से कि केहन है उ। उ आदमी करे वाला नहीं है तब ना रखल के छल भौजी के। तब ने रखल के, हाँ सही बात आ ई है। जे पुतौह पुतौह के निकालि देलकै, ई सब ठीक है? गाँव में देखे छियै भीख मांगे हैं। अरे जुलुम कहलकै नाक कान सब कटा देलकै उ। आब बता फौजी के की हेतै एते गाँव में लोक ओकर रे इज्जत मारते के तोहर माय बेटा जे के से जे इज्जत से रहतै? ना। हैं? ओ तऽ कहाँ बहुत फौजी के घर वाले आ भीख मांगे भीख मांगे, ई बात सीधे कहते गाँव वाला। सीधे कहते गाँव वाला, कहबे करते ना। आ बेचारी कहाँ भटके जिधरे माने घरे से निकाल देने। नहीं ओना है ना। जाके 10 आदमी के कहू, नहीं तो हाँ। ओकर घरे जाके अरे कहू। हम बुझि गेलियै, तू बुझि गेलियै, तू ओकरा हम कहै छियै। हम 2-3 आदमी के कहिए देलियै, आरो जाइ छियै कहै लए, पप्पो मम्मी के जाइ छियै कहै। हाँ, जो। 10 आदमी मिलतै तऽ अपन कहतै। हाँ। ठीक है, जाइ छियौ। ठीक है, जो। जा। हमर कनिया जकाँ लगे है। ये ये सुनो सुनो तऽ, अरे ई तऽ सच में हम कालू। अरे एना ई थारी उरी लगे कतऽ जाइ छियै? अरे बा, हम सोचलियै सरप्राइज देबै आ इहाँ अलगे सरप्राइज भऽ रहलै। की भेल? अरे कैला कानै छियै? आ ई हाथ में थारी लऽ के कतऽ टहलै छियै? हैं? अहाँके माय हमरा घर से निकालि देलक। अरे बा, एक सप्ताह पहिले बतियेलियै तऽ कह अहाँ से बात केलियै तऽ कहलियै सब चीज बड़ नीक है। हैं? कुछो नीक नहि छै। ई डर से कहै छलै, हमरा मायके डर से कहै छलै कि बड़ नीक है, बड़ नीक। हाँ। कहिया से एना केलक? 6 महीना 7 महीना से हमरा करैए। बताबऽ। कहै छै तू घर से चलि जो, अपना बेटाके दोसर बियाह करब। एहन कुछ भेलै हन ओकरा कहला से होतै? आ बताउ तऽ, हम कहलियै सरप्राइज जा छियै एकाएक कहबै, उधर फोनो नहि केलियै हम। चलू चलू, ओकरा हम बताबै छियै। आ हम दोसर बियाह कऽ सकै छियै जब एगो कनिया हेबे। बीचमे हम ओकरा कहै छलै, दबाव दै छलै, लेकिन हम कहलियै जब अहाँके धर्म पत्नी मानि लेली तऽ अहेँ रहबै, दोसर कोइ आ नहि सकै है। आ तब एना आँय, तऽ हमरा तऽ फोन कऽ सकै छलियै अहाँ आँय? हम केना करती रहे, मोबाइल मायके पासमे छै। यही कहै छै तऽ तू चोराइए चिकन नहि नुकाइए छी के तोहर माय बाप किछो नहि देलको, बेटाके घर दहेज दऽ कऽ बियाह करेबै। हँ, तऽ हम तऽ ओहो लैके फिराकमे नहि रहियै। हमर मायके कहनाम छलै कि लायब लायब लायब, लेकिन ओ सब छोड़ू, चलू, जे होतै से उहे होतै। लेकिन अहाँके की कहू हम अखन, चलू पहिले, चलू चलू चलू।